देखो तो कहाँ गया है, नहीं गया है, बता के भी नहीं गया। नानी के घर जाना था, पता नहीं नानी अकेले क्या कर रही है कि नहीं कर रही है। उसका कोई तो बेटा होता देखता भी नहीं है उसे, देखता भी नहीं जाता। एक हम लोग हैं जो हम लोग जा ही नहीं पा रहे देखने के लिए। है, खाना उना बनेलियै? भूख लागल है। इतना नाती दमाद होने के बावजूद भी नहीं जा पाते। हाँ। खाना नहीं बनेलियै? नहीं बनाया खाना वाना। किया है? कहाँ घूम के आ रहे हो? चौको चौराहा पे नहीं जाइए? हाँ। तो हाँ। गया। तू तो खाली चौकी चौराहा पे जाओ बस। माने हम कहीं जाइए तो खाली पूछत रहिए हम कहाँ हाँ। जाइए। हाँ, तू चौकी चौराहा पे घूम ना। तो हमार गार्जियन? हाँ हाँ। हाँ? हम तुम्हारा गार्जियन नहीं है? हम कहीं जाए, मर्दाबा कहीं जाए, तोरा से मतलब नहीं कहने छी। अच्छा, तो हम जा रही हूँ नानी के घर। नानी के घर? हाँ। से नहीं गेले हैं? कहाँ से नहीं गेले? सनक गई हूँ? कैसे सनक जाऊंगी मैं? हाँ, सनक ही गई फालतू हूँ। के जाए छे खाली नानी के फालतू घर, की नहीं हाँ? जा रही हूँ मैं। वैसे नानी चल उल नहीं पाती है तो उनका तबीयत खराब है, उनका बेटा सब देखता नहीं है। बाप रे, नानी के बेटा सब देखबे नहीं करे, नतनी के कते शौक लागे तो? देखे ले। नतनी को शौक नहीं लगेगा देखने के लिए? ओकर बेटा सब नहीं है, पोता सब नहीं है, हैं? मर गया वो सब, जिंदा लाश बन चुका है। तो कहीं कहीं ना त कैला जमीन जत्था दे हो? जमीन जत्था है वो तो हथला के ले लिया तो है। मांग ले ना, मांग ले ना, देवे कैसे सेवा मांग कर। लियो? मांगने के लिए होता तो मांग ही ना लेते। वो लोग बेईमानी करके सारा जमीन हथिया लिया, तो हम क्या लेने के लिए जाए? अब लेने के लिए जाऊंगी तो दे देगा पर क्या? नानी अथी हो। जो भी है, जैसा भी है, नानी तो है ना मेरा। एक ही को नानी है, उसको भी तो देखने के लिए मना कर रहा है। मर उड़ जाएगा तो? हाँ, मर जाता तो तब जबे देखे ला। गला फुट के मार डालूंगी साहब एकदम, मेरे नानी को मरने के लिए कहोगे तो। हम तो चाहे छो मर जाए, मर जाए तब ना तो संपत्ति। उनके नानी के तो मरने के लिए कहोगे? हाँ, खिला पिला के तो बड़ा रखा है क्या? हाँ, देते हो हर महीने खर्चा उनको तुम? ये जो तुम कहियो मरने के लिए कह रहे हो। अच्छा। हाँ? तोरा नानी वैसे के तो कहै उसका बेटा सब तो यही कहता है और तुम भी यही कहो। तोरा नानी के कहै छै तऽ लागे कटखटा के। आ हमरा नानी के जे सब दिन सरापे छै, सरापे छै। क्या सरापे छै? हाँ? कहै छै तोहर नानी मरि जेतौ तऽ हमहूँ नहि कहब तोहर नानी मरि तो जेतौ। तोहर नानी को हम मरने के लिए बोले हैं? हाँ? नहि डेली। बोले हैं? कोई नानी तानी हियाँ तू नहीं तो जाए। सरा तू तो चाहता है कि मर जाए। हम चाहे छियो मरि जाए तब ने जमीन होते हमरा। गला घुट के मार डालेंगे साहब। जमीन लोगे तुम? तुम्हें पहले दफना के आऊंगी, कब्र में जाके जला के आऊंगी, राख कर दूंगी तुम्हें। बराया दादा मेरे ममिया नानी को बोले लगे जलाने के आजकल लिए। कह दे छियो बड़ा तोरा शराब। मजाक में बोले छो तो सच्चो में ले छे? हाँ। तो सच में ना ले तो क्या ले? मजाक में तुम बोल रहे हो? बुढ़ी हाँ है, मर मर गया तो? हाँ, तोरा नहीं अथी नानी हियाँ नहीं जाए। तुम्हारा जो तुम दे रहे हो नानी से बतुआ हमरा कोई रिश्ता नहीं। तोर मामा मामा सब देखे हो, कहियो पूछे हो, कोनो करे हो? मर जाए मामा सब। मामा सब ऐसे नहीं तैसे, वो सब मामा को मामा नहीं कहना है। मामा है वो लोग? मामा होता तो भांजी सबको ढूंढते नहीं? हाँ तो जब जब अपने माँ को नहीं ढूंढा तो भांजी सबको कहाँ से देखेगा? हाँ, तो वही घर में नहीं जाए के है। वो घर में नहीं जा रहे, नानी अलग रह रही है। हव तो नानिए के घर, हव तो मामे के घर आए। मामा के घर बोलबे ना तो वहीं जाके दफना के आऊंगी उसी के आंगन में, अगर ना हुआ तो। बहुत बोले लगले आजकल, समझ ले। तू बहुत बोल रहा है, इसलिए मैं तुम्हें बता रही हूँ। जब मैं कह रही हूँ, बार बार कह रही हूँ, नानी के देखने वाला कोई नहीं घर है। वाला की इज्जते नहीं, एक ही गो इज्जते बेटी नहीं था, कर। वो भी बेटी गुजर गया। देखने के लिए जाती थी तो अब क्या जाता है? वो भी मर जाए। बेटा लोग तो मरता नहीं है। उन लोग को बोलते हैं तो उन लोग को कितना भी बददुआ दे दो, कितना भी श्राद्ध कर दो। तोरा शराब तऽ ओकरा मीठ लाग, मिठाई लागे, कथी गुजरतौ? ऊपरक मन से देबही शराब तऽ कथी ओकरा हाँ। लगतौ? हाँ। आँय? ऊपर मन से हम शराब दे रहे हैं, ऊपर मन से। हम कुछो नहीं जाने से, तोरा नानी यहाँ नहीं जाए के। हमको तो कुछ नहीं जानते। नहीं जाए के होए। हम जाना, हमको जाना, हमको जाना है। मैं आज जाके ही रहूंगी नानी घर। तू जा या ना जा, लेके जाओ ही ना जाओ, मैं खुद दारू देख ला। खाली निकाल के देखता थपिया देबो मौगिया। ज्यादा हमरा कह दे छौ मर्दावा के वैल्यू कर। बोलबे नहीं ना तो गला घोट के ना तो तुमको यहीं शमशान घाट पहुंचा देंगे, नहीं तो ठीक हाँ है तो ना? जाइए देख, अगर नानी यहाँ गेलही ना तो बुझ जाए कि हम टंगड़ी तोड़ के बिठा के तब जाइए। बुझे घर घर वाला से रिश्ता खत्म कर दिए, समझ लिए ना? तो उठा के पटक देबो हम, गुस्सा लग तो। हाँ, कर लियो रिश्ता खत्म। हाँ तो हो जाए आज रिश्ता। नानी यहाँ गेली है तो रिश्ता नानी खत्म हो यहाँ जाए। रही है हमरा हो जाए डिवोर्स। हाँ दे तो दो तुम देखा डिवोर्स। आवे छियो अगर तुम जैसे मर्द के पास रहना ही नहीं है मुझे। बात काट के गेली तब देखा दे। हाँ, हम जाके ही रहूंगी आज।